आजू मिथिला में, आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। अरे पावन होइए ना, हाँ हाँ पावन होइए ना। अरे पावन होइए ना, अरे पावन होइए ना। आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। ओ बड़ी बने है बही, भात बने बही, बड़ी बने बही, भात बने बही। देवता पितर सबके चढ़े बही, देवता पितर सबके चढ़ेबै। हाँ गाछ वृक्ष के से हो जुड़ेबै, गाछ वृक्ष के से हो जुड़ेबै। हाँ हर्ष उल्लास चहु दिस बाजना। हर्ष उल्लास चारू दिस बजना। आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। आजू मिथिला में जुड़ शीतल पावन होइए ना। नमस्कार श्रोता बंधु, हम दीपक दीवाना अहाँ के चहिता कलाकार ढोरबा बुधनी मंगला चूनालाल राजू जी सबके लऽ कऽ अहाँ सबके बीच प्रस्तुत छी। आइ हम आइ जुड़ शीतल पाबनि के उपलक्ष्य में ढोरबा घर में देख रहल छी बड़ी कचरी भात सब बनि रहल यऽ। ई सोहिजन देखाबू, ई देख लियौ सोहिजन। सोहिजन जे छै से पाबनि पाबनिमे ई जे जुड़ शीतल पाबनि यऽ ओहिमे एकर बहुत महत्वपूर्ण चीज अछि, यानी कि एहिमे सोहिजनोके तरकारी बनबे टा करै छै। आओर बुझियौ आलू भाँटा कोबी भिंडी या जतेक सब्जी यऽ ओ तऽ अहाँके सब दिन मिल जायत, सस्ता सुविस्ता मिल जायत, लेकिन ई चीज जे छै से अहाँके बहुत महगा चीज छै। और ई सोहिजन जे छै मुनगा या सोहिजन जे कहियौ एकरा, ई चीजसँ कतेको दवाइयो तैयार होइ छै। ई सोहिजनसँ अहाँके अनेको जड़ी बूटी और अनेको बीमारीमे भी काम, रोगमे काम अबै छै ई सोहिजन। तऽ ई सोहिजनके तरकारी सेहो जुड़ शीतलमे बनैए, बड़ी बनैए, कचरी बनैए, भात बनैए। सबसँ पहिला दिन सतुआइन होइ छै, ओहिके बाद मतलब रातिमे लोक जे छै से अहाँके भात आओर बड़ी कचरी सब बनेलक और सुबह उठि कऽ जे छै से गाछमे जाकऽ चढ़ेलक, पानि देलक, बड़ी कचरी देलक और मतलब जुड़ेलक गाछके। और कहल जाइ छै जुड़ शीतल एहि दुआरे मनायल जाइ छै कि पर्यावरणके रक्षा भऽ सकै, पर्यावरण विकसित भऽ सकै। अखुनका जे समय यऽ ओहिमे देखै छै दिन प्रतिदिन पर्यावरण के मतलब ई जतेक जे यऽ मतलब गाछ वृक्ष यऽ धीरे धीरे कटैत जा रहल छै। गाछ वृक्ष अगर खतम भऽ जेतै तऽ हम अहाँ खतम भऽ जेबै। हमरा अहाँके जिन्दगीमे बहुत महत्वपूर्ण रखै छै गाछ वृक्ष पेड़ पौधा। तऽ पेड़ पौधा विकसित होइके लेल जुड़ शीतल पर्व मनायल जाइए ताकि पेड़ पौधा विकसित होइ। एकरा जल दऽ कऽ बड़ी भात दऽ कऽ एकरा जुड़ाबै छै लोक जे ई एनाहिते हरा भरा रहै आओर हमरो अहाँके जिन्दगी हरा भरा रहै। चलै छी आब देखियौ हिनका घरमे, देखियौ हैया बड़ी बनलै हन, कचरी बनलै हन। लिअ सब आदमी टेस्ट करू, एकटा सब आदमी खइयौ, कचरी बड़ी सब खायल जेतै, भात खायल जेतै। बुधनी जी देख लियौ छानि रहल छथिन, राय बाबू अपने छथि। एमहर लाल काकी सेहो छनि, लिअ हिनकर ने सबके। काका लिअ, काकी लिअ, दुनू लाल लिअ। काकी लिअ। लाल काकी छियनि हम। लिअ हमर कैमरामैन सेहो छथि, लिअ इहो सब सब आदमी लिअ। इम्हरो छथिन बैसल, आउ अहूँ लिअ। जुड़ शीतल के पाबनि छै, सब आदमी मिल बैठ कऽ लिअ खाउ। कचरी छै, बड़ी सेहो तर में छै, या देखियौ फुलौरी बड़ी। ओ अहाँ खा लिअ। हाँ आरो छथिन, आउ लिअ उम्हर दियौ। श्रोता बंधु, साल में एक बेर जुड़ शीतल पर्व अबैया, हंसैत हंसाबैत सबके एहिना मतलब एक नया सीख दऽ कऽ और फेर चलि जाइए। ओहि बीचमे आइ ढोरबा घरमे हमसब आइ जुड़ शीतल पाबनि मना रहल छी। ढोराय बाबू, श्रोता बंधु के जुड़ शीतल के उपलक्ष्य में की कहबन अहाँ? की कहबनि हिनका सबके श्रोता बंधु के? तऽ कहू ने बौआ। साल में एक बेर आबै छै जुड़ शीतल, तकरा नीक जकाँ मनाबू, लोक सबके जुड़ाबू आ अपने खुद जुड़ाउ, बुझलहुँ कि नहि? ताकि जुड़ायल रहबै तब ने जे साल भरि ठंडायल रहबै, आ नीक निकुत खाइत रहब। ताहि दुआरे नीकसँ जुड़ शीतल मनाउ और जे है खाओ पीओ और राज करू। बुधनी जी अहाँ की कहबनि जुड़ शीतल के? देखियौ, जुड़ शीतल पर्व जे छै अपना मिथिलांचल के लेल तऽ चर्चित पर्व छै, लेकिन बहुत जगह ऐसन छै जे जुड़ शीतल के मतलब कोई मायने नहीं रखै छै कि जुड़ शीतल कोई ऐसन पर्व नहीं छै। अगर देखल जाए तो जुड़ शीतल अपना सबके लिए बहुत अच्छा पर्व छै। किया? देखू, एहि बारे में हम अहाँके रोकऽ चाहब। और जगह महत्व एकर छैहे नहि, मिथिलांचल में जतेक महत्व छै ओते महत्व कतौ कतौ नहि नहि छै। छै। और मिथिलांचले के बुझियौ सबसँ पावन पर्व भेलै, मिथिलांचले से शुरुआत छै पर्व के। आ ई वैज्ञानिक के सर्च कयल छै ई पर्व जे किया मनायल जाइ छै। विज्ञान के दृष्टिकोण से देखियौ तऽ बहुत नीक चीज छै ई, नया सीख दैया। पेड़ पौधा में जल देनाइ, पेड़ पौधा अपना आसपास में लगेनाइ। आ ई बात तऽ सब आदमी जानै छै कि अपना सबके पेड़ पौधा के जीवित रखना, हरियाली रखना कतेक जरूरी छै अपना सबके जिंदगी में। ताहि दुआरे ई पर्व के बहुत से बहुत ज्यादा लोग करू और सबके समझाबू, बताबू कि पर्व करनाइ बहुत जरूरी छै। ताहि से कि ई पर्व के जेना जल छठ पर्व जीवन और छै। हरियाली। अरे ई बात तो हम पहले लाल काकी से पूछबे नहीं कलिए। जल है तो जीवन है, जीवन है तो हरियाली है, हरियाली है तो जल है। आ ये बिना सबसे जल बहुत जीवन महत्वपूर्ण हरियाली के नहीं बात जी है। सकै छी। लेबै। हम 80 वर्ष के लाल काकी भऽ गेलहुँ, हमर बात जरूर देब। एखनो हम देखै छियै कते क्षमा क्षम में रहै छै। किया जानै छियै? ई कहियो, अहाँ लाल कक्का छियै कि काकी छियै? हम लाल काकी छियै। अच्छा, लाल काकी। हाँ। आ पियर काकी कहाँ छै? आ पियर काकी ब्याह भेलै छथुन नी। नहि। अच्छा, ई भेल ओ पियर काकी। पियर काकी, हाँ, चुना बाबू। पियर दुनू बहिने छथिन। हाँ। यानी पियर काकी के मतलब चुना लाल जी पियर की काकी बनल छथिन। हाँ, आ हुए लाल काकी छथिन। हाँ, हैया देखै छियै लाल काकी के, देखैत रहियौ। अच्छा लाल काकी, एगो बात कहियौ, एगो गांव घर में जे महिला सब गीत गबै छै, ओ केना गबै छै? केना गाबै छै हमार जे पुरना पर हाँ, पुरना महिला केना गबै छै? हाँ, पुरना महिला गाबै छै एना, आहे ब्राह्मण ना बाबू के, यही एना हमर गाबै छै। गीत अछि। सही बात छै। सुरो ताल नहि बजतै एहिमे यौ। एहिमे पता है, ई गीत जे छै से बहुत बढ़िया गीत छै। एहिमे देखियौ। कोनो भी सिंगर गाबि सकैया और एहिमे पाइयो नहि लगतै, नहि पर कोनो रिदम बदले, नहि कोनो म्यूजिक बदले। किछु नहि बदले, सही यानी ओनाहिते अहाँके दियौ आ बात। ई गीत देखियौ, ई लोकगीत अछि। फिर भी पुरना गीत के जमाना बहुत के हमरा के महत्व छै। दादी लेकिन अभी के गीत में ना म्यूजिक सब बड़ ड्रीम ड्रम लेकिन सब अहाँ सब बदल ने लोक गाथा सही भेलै। कहलखिन जे ई लोकगाथा गीत के भेल। बहुत महत्व अइ जे पुरान दादी नानी जे महिला छथि अपना गेलै। घर खाटी परिवार में गीत। ओहो अखने इएह सुर में गबै छथिन। पारंपरिक गीत भेलै, पारंपरिक भेलै, धुन भेलै। उपनयन चाहे होइ, बियाह बियाह शादी होइ, होइ, चाहे सब कोई भी चीज में पर्व इएह होइ, गीत इहे चलै गीत छै। चलै छै। मंगला बाबू, अहाँ की कहबै ई जे छै से जुड़ शीतल पर्व के बारे में? कोना कोना श्रोता मनेता, कोना कोना एहिमे की चीज जे छै से महत्वपूर्ण छै? एहिमे तऽ सबसे प्रसिद्ध छै खाय पिए में कढ़ी बड़ी भेलै, भात भेलै, सोहजन के तरकारी भेलै, कटहर के कोफ्ता भेलै। ई सब प्रसिद्ध चीज है जुड़ शीतल में। ई सब अपन अपन घर में बनाओ और खाओ। ओ आ देखै छियै ढोरबा घर में बनलै हन कचरी बड़ी। मुनगा के तरकारी हाँ, कखन बनतै? आ मुनगा के तरकारी अब बनतै। ओ मुनगा के आलू तरकारी आलू सेहो के दुनू बनतै। फेट के बनायल जेतै। तऽ अहाँ सबके इन्वाइट कऽ रहल छी, अहाँ सबके अगर खाय के है बड़ी कचरी आ मुनगा के तरकारी तऽ अहाँ सब ढोरबा घर पधारि लिअ। है, कथी ला बिल अहाँ बढ़ा रहलियै रे यौ? आँय? आँय? हम कहलियै 4-5 आदमी मिल कऽ खेबै, अहाँ हुनका सबके इन्वाइट देबै से तऽ नहि फेर हैत। बिल हमरा बढ़ि जायत। कियाकि स्रोतो बंधु एगो हमर अहाँके परिवार परिवारे छथिन। छै परिवारे भेलै सब, ने। सही बात छै। ई छथिन तऽ हम अहाँ छी, अगर ई नहि छथिन तऽ हम अहाँ नहि छी। नहि छियै। ओ ई बात है। हँ। कियाकि जीरो से हीरो बनवे वाला हुए परिवार सब के छथिन। गार्जियन बैसल बैसल छथिन, छथिन। उएह के हिसाब से ई परिवार आगे बढ़तै। बुझू, हुनका सबके इन्वाइट दऽ कऽ हमरा चिंता में दऽ देलहुँ। अहाँ चिंता नहि करू, सब भगवान पर भरोसा, सब पूर्ति भऽ जेतै। ओ। कहियो जिनका जिनका आबे के जे एते घर। अरे पहले ऐसा नहीं था, देखो आज हो गया, आ ठोकर खा खा के ये भी धोखेबाज हो गया। हाँ यौ। अपन परिवार के धोखा दऽ रहल छियै। नहि यौ। हैं? धोखा सबके इनवाइट के लिए आज अपन परिवार के मेन अथी हिनका छथिन। किया हम धोखा देबै यौ? हम तऽ मजाक केलहुँ हन बाप ने। रे बाप। कियाकि जहिना लोक होली मनाबै है हाँ। तहिना एनाहिते जुड़ शीतल लोक मनाबै है, धूर खेल खेल कऽ। हाँ, धुरखेल। हाँ। ई तऽ बिसैरे गेलियै, यानी धुरखेलो एहिमे जे छै से पाबनि बहुत शामिल है। धुरखेल में की की होइ छै, ई पहिले कहू। जहिना होली में मजाक चले है ने, होली में तऽ रंग से चलै छै ने, रंग एहिमे से होइ छै। कादो में एहिमे कादो, खेलै छै। गोबर, मिट्टी। खेलै छै। हाँ। ई सब से खेलै खेलै छै। गोबर माटी ओहो से। याद आयल हमरा, एक आदमी की केलकै पिछला साल, हाँ। छाउर जे होइया होइया, राख जे होइ छै, हाँ, से लऽ के एक आदमी के मुंह पर फेकलकै देह पर। उ बेचारा घुमि के ओकरा पीछू मुँहे तकलकै, ओकरा आँखि में राख तऽ चलि ई सब गेलै बच्चा के आ खेलब। राख के कन जाकऽ ओकरा डिम्भा के खराबी कऽ देलकै और आँखि ओकर खराब भऽ गेलै। हाँ। बुझलियै? तऽ हम तऽ ई कहै छी कि जे अगर धुरखेल अहाँ सब खेलब तऽ ओहिमे कोनो भी चीज होय, छाउर होय, कोनो माटि होय या किछो भी हंसी मजाक करब तऽ मतलब एहि तरहसँ नहि फेकबै जाहिसँ कि कोनो चीजके नुकसान होय। कम से कम आँखि कान बचा कऽ खेलब। हाँ। पर्व छै तऽ खेलू, तऽ लेकिन पर्व के आनंद लिअ, मनोरंजन करू, पर्व में खूब हंसू, हंसाबू, मजाक करू, मुदा एहि तरहक नहि करू जाहिसँ कि कोनो केकरो नुकसान होय, केकरो उपद्रव होय। तऽ ढोढ़ाई बाबू, हाँ। एहि बेर अहाँ कतऽ खेलबै? मतलब कि जे धुरखेल के की केना प्लान छै? नहि यौ, आँय? हम ना खेलै छी मट्टी उट्टी, बुझली? ओ। घर में अपन रिएक्शन कऽ चुपचाप दैया सुति रहली। बच्चा के, ओ। सर्दी भऽ जाइया। आ ओहिना जे बहुत कम लोग मनाबै छै ई कादो माटी दुआरे। अच्छा। कुछे लोग खेललक कादो माटी। आइयो ई सब भेलै शौक के चीज। कते आदमी हाँ। शौक से लोक खेलै है। हाँ, शौक से शौक के खेलै चीज छै। भेलै। अहाँ सब एकटा बात याद रखब कि जे जुड़ शीतल पाबनि के बारे में जे हमसब कहलहुँ हन, ओ शरीर के लेल बहुत महत्वपूर्ण चीज छै। शरीर के लेल नहि, जल पर्यावरण के लेल बहुत महत्वपूर्ण, पर्यावरण पर्यावरण के लेल बहुत जिंदगी के लिए। महत्वपूर्ण वएह छै। भेलै। अरे पर्यावरण रहते, पेड़ पौधा रहते, तब ने हम सब यानी सांस लेबै, जुड़ जीबै। शीतल के महत्व बुझलियै? जुड़ शीतल के महत्व भेलै पर्यावरण के रक्षा केनाइ। जल जीवन हरियाली। हमरा अहाँ के दायित्व बनैया कि अपन घर के आसपास पेड़ पौधा लगाबी और ओहि हरा भरा में अगर अहाँ रहबै तऽ अहाँ के स्वास्थ्य बहुत बढ़िया रहत, स्वच्छ रहत। तऽ अपन घर के आसपास पेड़ पौधा के लगाओ और पेड़ पौधा जे कटि रहल यऽ दिन पर दिन, एकरा बचाओ। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी? अगर हमर ई वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ हमर जियो मिथिला कॉमेडीके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबा देबै। एहिसँ की हैत कि हमर नव नव वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत आ पहिने अहाँ सब देखब खटगर मिठगर वीडियो।